बात हम करै छी। ओन अरे, नहि करि केहन बात सकै करै छी। छी? नहि, हम ओना करि सकै छी, अपन घर वाला के कभी नहि हम धोखा दै सकै छियै। सैया मोरा धके कोरा घोड़ा पर चढ़ैबका, एके रात के चांद के पार ले जइबका। गई माय, गई माय, आइ तऽ हम काजो पर नहि गेलियै। आइ तऽ मालिक होती बहुते खिसी आयल। गई माय गई, काल्हि खुमा जे जबै तऽ मारे हमरा बात कहबै, मगर करू की? मारे भोरे से हमरा माथा दुखाइ छल ग, बोखार लागि गेल ग। दवाइ लाबऽ गेलियै तऽ 3000 के हमरा दवाइ देलकै। की कमजोरे तते छी भऽ गेल कि सब दिन हम दवाइ बीरो खाइत रहै छी। बाप रे बाप, विटामिन के दवाइ सब देलकियै कि 2 महीना साँझ आ 2 महीना भोर पिए लागी। बाप रे बाप, की करू गई माय गई? नहि जे गेलियै काम, बड़ बजतै, बड़ बजतै मालिक। कहि देबै मालिक के हमरा मन खराब भऽ गेल छल। की करतै? कुछो नहि करतै हमरा। कहाँ गेली ए? ये बेलना चकलापुर वाली, कहाँ गेली? बुझा बुझा, आइए। अहाँ तऽ घरे में छियै तऽ काम पर केला नहि एलियै? आँय? मालिक, बात एहन छै, बहुते हमरा तबियत खराब भऽ गेल छल। हँ, अहाँके तऽ खाली बहाने रहैया, पैसा लेबे में बहाना रहैया एको बेर। आँय, कहैत रहै छै मालिक हमरा पैसा दऽ दिअ ने, 2000 दऽ दिअ, 4000 दऽ दिअ, चट सिन पैसा लै लए आबि जाइ छियै। मालिक, बैसू ने, केना बजै छियै? बैसू या या फिर बैसू ने। बैसू ने मालिक। आब पूरा काम ओहिना पड़ल छै। अरे, पूरा टाइल्स और पर ओहिना जैसे मिट्टी उट्टी लागल छै, पोछा उछा मारि दै छै जाके ने। मालूम है। हम कहै छलै फोन कऽ कहि देबै मालिक के सही काम पर नहि अबै, मगर भुला गेलियै। बड़ जोर बोखार लागि गेल देखियौ छल। सीधे कहै छी, अगर अहाँके काज नहि करे के यऽ तऽ खोलि के कहि दियौ, हम दोसर दोसर नौकर राखि लेबै। मालिक, एहन बात नहि छै, गोर लगै छी। अहाँ काम पर से छोड़ा देबै तऽ हमरा कोन हालत होतै? निशिया कमाइ वाला नहि केओ कमाइ वाला या हम ओहि से हम घर द्वारा चलबै छी। हँ, तऽ बुझै तऽ छी अहाँके सिया पिय करिय, हरदम पी पी के रोड पर उंगरायल रहैया, तऽ ओकरा से घर चलतै? अहाँ कमाइ छियै ताहि दुआरे घरो चलैया। हे मालिक, हम गोर लगै छी, आइ नहि गेलियै, हम बिहान से तऽ काम पर चलि अबै। बिहान से चलि एबै, अखन चलू अहाँ, बिहान के बात हटाउ। अभी तक केना होती? साँझ पड़ल जाइ है। केना खानो हेतै? पीना बनबऽ रे, अहाँ पैसा लै बेर में एको बेर कहै छै कि हम काल्हि लेबै? आँय, तुरन्ते पैसा लैत रहै छियै। तुरन्ते केना नहि लेबै? जरूरी तऽ नहि लेबै? हँ, तऽ जरूरी हमरो है। चलू चलू, अखन अखन अहाँके आज पर चलू। हे, अभी तक केना होतै गे माय गे? देखियौ, अखन नहि हेतै तऽ हमरो बात अहाँके मानऽ पड़त। कोन बात? कोन बात? हँ? अहाँके घरमे अखन कोइ नहि ने यऽ? आँय? नहि केओ। अहाँके कुछो नहि? अरे चलू ने, घरमे कहै छी, एगो पर्सनल बात छै। एहन कोन पर्सनल बात छै? देखो, कहू तऽ बता सकै हम छी ने बुझै छी मालिक? अहाँके पैसा के जरूरत यऽ तऽ चलू, घरमे बात करै छी बैठ के। हँ, ये की है? आँय, अदौ करि सकै छी ने मालिक? देखियौ, हम अहाँके मालिक छी तऽ मालिक जकाँ इज्जत करू, ई नहि कि जे है से अहाँ मालिक, जोरसँ हम बाजल अहाँके करब। बहुत इज्जत करै छी। हँ, तऽ चलू, आउ आउ, घरमे आउ। गई माय गे, देख ले। अरे आउ ने, कथी लए अथी करै छी? अहींके अपने घरमे अपने डरै छियै। की बात बाजू मालिक। अरे, बजै छी ने। हँ। घरमे आबि गेलियै ने, बैठू ने। ई तऽ हमरे घर छै, हम बैठबी तैयो, उठबी तैयो। अरे बैठू ने, किया अहाँ धड़फड़ा रहल छियै? सब बात अहाँके बताब ने, धीरे धीरे बतायब ने। देखियौ, अहाँके जखन भी मोन खराब होइए, कोनो चीजके जरूरत पड़ैए, तऽ हमही ने करै छी, हमही ने देखभाल करै छी कि अहाँके सएह करैए, दारू पीबा करैए? से तऽ अहीं नहि? करै छी। जखन भी पैसाके जरूरत होइए, हम दै छी। आओर बेसी पैसाके जरूरत हैत ने तऽ हम देब। बस हमर एक बेर बात मानि लिअ। कोन बात यानी से? अरे, कोन बात एहन है जे हम कहै लए चाहै छियै, बस अहाँ समझैत हेबै। हम अहाँके कोनो बात नहीं समझलियै मालिक, अहाँ जे कह के सो खोल के हमरा कहू। बस। ठीक ठीक है। अरे, अहाँके गहनाके जरूरत है, लोल, लिपस्टिक, काजर, बिंदी, जतेक भी गहना गुड़ियाके जरूरत हैत ने, चिटकी बजेबै, आबि जेतै। बस हमर बात एक बेर मानि लिअ, ओतबे कहब, आओर की? मालिक, अहाँ धनिक मनिक आदमी भेलियै, हम गरीब दुखिया भेली, तऽ अहाँके तऽ हर कुछो आगू नहि रहत, हमरा सबके थोड़बे आगू नहि रहतै? अरे, अहूँके रहि सकै है, रानी बनि के रहि सकै छी अहाँ। हम केना रानी बनि के रहि सकै छियै? वएह तऽ बात है, वएह तऽ बात है। अरे, जानि बुझि के अनजान बने के कोशिश नहि करू। अहाँ बुझलियै सामने ने? नहि तऽ हमरा बाजू के ओकाय देने है मालिक, हम केना रानी बनि के रहि सकै छियै? वएह तऽ, बस हमर एक बेर बात मानि लिअ ने। मालिक। हँ हँ। नहि। अरे, अहाँके रानी बना के रखब। मालिक, एहन कोन और अतबे नहि, हमरा घर में आके काज करे के कोई जरूरतो नहीं पड़ते। बस अहाँ के हम घर के पैसा पहुंचा देबे, काज पर नहीं होय। मालिक हमर हाथ छोड़ू, अहाँ हाथ छोड़ू हमर, कहि दै छी हम। हाथ नहीं केना तऽ हमरा से बुरा क्यों नहीं होइत। हाथ छोड़ू मालिक से कहि दै छी हम, देने भिड़े के कोशिश नहीं करू। हम गरीब छियै मगर अपन घर वाला के कभी नहीं धोखा दे सकै छियै। अच्छा, तऽ अपन घर वाला के अहाँ कभी धोखा नहीं दऽ सकै छी ने? आ धनिक छी तऽ ई सकी आँय, धनिक अरे छी अपना उ लागे। गरीब बुढ़ा के अहाँ देह से धोखा नहीं दऽ सकै छियै जे अहाँ के। मालिक धनिक छी अपना लागे, गरीब छी हम अपना लागे। अरे जे अहाँ के हम ख्याल अहाँ तक घर नहीं मेहनत रख सकैया। अहाँ घर में मेहनत करै छी तऽ हमरा ढोआ दै छी, नहीं तऽ अहाँ ढोआ नहीं दे सकै छी। मुँह बेगर बंद मेहनत राखू। करी पैसा दै मुँह नहीं बंद राखू। अखन तक हम अहाँके इज्जत करै छली, जब हम सीधा औरी से घीने निकले छै न तऽ टेढ़ कऽ देल जाइ छै। अगर हम एक बेर औरी के टेढ़ कऽ देब न तऽ प्यार पकड़े ला हमरा घर पर आबऽ पड़त और छुट्टी नहीं मिलत। हे कथी के प्यार पकड़लै कथी? बहुते बर्दाश्त करे मालिक, मगर बर्दाश्त से फाजिल भेल जाइ है, मगर आके छोड़ब नहीं हम। बर्दाश्त कहि दै छी। अरे छोड़ दी तऽ तू अब कने तोरा की बुझ पड़ोगे हैं? हम्म? कि अरे रुको ना। एक समाज के लोग दौड़िया। अरे खबरदार मालिक कि हमरा देने फिरे के कोशिश केली तऽ ई भूल जा कि अहाँ मालिक छी। अच्छा बहुत बर्दाश्त से अरे फाजिल तू भेल अभी जाइया। ना, अभी ना तू लोग सबके हल्ला कर रहल छी, लेकिन ई बात जरूर याद रखिए, अकर मोल तोरा जरूर चुकाबऽ पड़तो। अभी अरे जा कथी के चुकाबऽ पड़तै, कथी के? आँय? देख लिए तू। मालिक का अभी जा रहल छो लेकिन तोरा छोड़बो नहीं। बाप रे बा, देख लेली दर्शक बंधु, आयो एहनो ने आदमी होइ है। आँय जकरा घर ने हम काज कर छलियै से हमरा गलत नजर से देखलकै। आँय ओहि दुआरे कहै छी अहाँ सबके, जकरा घर ने काज करै छी देख सुन के काज करब, आदमी ठीक छै कि खराब छै। जे गलती मालिक केलकै से गलती अहाँ सब नहि करब।